नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन छी अपने सब? गुड मॉर्निंग। आई के ब्लॉगिंग वीडियो बहुत ही सुंदर बनऽ वाला है दर्शक बंधु। अखन हम उपस्थित छी शूटिंग लोकेशन पर में और अखन तैयारी भऽ रहल है शूटिंग के। और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा, चुना लाल, फोफी सब गोटे से मिले। देख लियो फोफी जी देखियो भागि रहल छथिन। हेलो, गुड मॉर्निंग, नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। हम फोफी भोरे भोरे अहाँ सबसे मिले आबि चुकल छी। सर यो जे छै से पूरा एकदम देहाती लुक में छथिन और बहुत ही बढ़िया अखन शूट चले वाला छै। देख लियो पूरा लोकेशन एकदम सही चुकल छै। और अखन की करऽ वाला छी अहाँ? हाँ, देख लियो, देख लियो लकड़ी के जे बोझ छै ई अखन उठाबो, यानी कि लकड़ी ओने उठा के आनबे आने वाला अखन सीन छै। एहिमे की देखा रहल छै कि मतलब देहात के लोग सब केना केना जलावन के, देहात के लोग मतलब केना केना सासुर बसै छै, केना केना की सब करै छै, घर के काम बाहर के काम सबटा अकेले अपने से, आ तैयो पति हुनकर साथ नहि दै छै। की कहियो, बड़ी दुख के बात छै, दुख के साथ कहऽ पड़ि रहल यऽ। की कहऽ चाहै छियै एहि सब तरह, एहि सब पर? गाँव घर के जे महिला के साथ एहि तरह के होइ छै, जे पूरा दिन काम काज करै छै, जे पूरा दिन मतलब घर परिवार के सेवा करै छै और ओहिमे हुनकर परिवार के लोग हुनका साथ नहि दै छै, ओहि पर में अपने की कहऽ चाहबै? की करे, मतलब गाँव देहात के जे महिला होइ है ना, बहुत ही साहसी होइ, बहुत ज्यादा साहसी। ओकरा पर कतबो जुल्म किया नहि केलक, घर काम घर घर अथी के काम करते रहि गेल, घर के काम काज करते रहि गेल, सबके बर्दाश्त करते रहि गेल, तैयो ओकरा नहि। दर्शक बंधु, हिनका कहऽ के मतलब छै कि गाँव घर के महिला जे रहै छथि, मतलब हर प्रयास में हुनका पास में कोनो भी चीज के साधन नहि रहै छथि, तैयो ओ बहुत, तैयो ओ सब जोगाड़ से काज करै छथिन, चाहे जलावन के होय, चाहे साग सब्जी होय, चाहे घर के कोनो भी चीज के होय, और फिर भी बहुत मुश्किल के साथ वो जीवन व्यतीत करै छथिन और तैयो जाकर घर के लोग हुनका महत्व नहीं दै छनि। इएह तरह के कहानी अखन बनऽ जा रहल यऽ। फिर भी वो अपन साहस, अपन बल और अपन निडरता के साथ में अपन जिंदगी के वहन करै छथि। और इएह के कहानी में अखन ई देखा रहल छी। हिनका एक गाँव के महिला के कैरेक्टर के रूप में अखन ई छथिन और हिनका पति हिनका ऊपर में बहुत अत्याचार करै छनि और फिर भी ई मतलब साहसी रहै छथिन, निडर रहै छथिन और अपन घर के सारा काम काज करै छथिन और फिर भी घर के लोग हिनका महत्व नहि दै छै। और समय अचानक बहुत तेजी से बढ़ै छै आगे, और आगे आबऽ वाला समय में एहन घटना होइ छै जाहिसँ कि हिनका परिवार के पता लागै छै कि लक्ष्मी जे छै, लक्ष्मी सनके ई हमर जे परिवार में जे ई छथि, हिनका हम बहुत तकलीफ देलियनि, दुख देलियनि, लेकिन एना नहि देबाक चाही। ओनाहितो भी कहल जाइ छै औरत घर के लक्ष्मी होइ छै और ओकरा कदर करबाक चाही। अगर अपने कदर नहि करै छी तऽ लक्ष्मी अहाँके रुष्ट भऽ जेतै और लक्ष्मी जब रुष्ट भऽ जेतै तऽ अहाँके घर कखनो तरक्की नहि करत। तऽ ताहि दुआरे दर्शक बंधु, हमेशा औरत के कदर करू और हमेशा हुनकर जे छै से हुनकर हमेशा इज्जत मान सम्मान करबाक चाही। तऽ फोफी जी, अब अहाँ से मिलला के बाद अब हम मिलाबऽ जा रहल छी। देख लियौ चुनालाल जी महात्मा बनल छथि। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी आ गुड मॉर्निंग से कहि रहल छी। देख लियौ श्री रामचंद्र जी के एकदम जे छै से ई भक्त छथिन और हिनकर देख लियौ जे छै से राधे राधे वाला ओम वाला कपड़ा पहिरने छथि और अखन महात्मा बनल छथि एहिमे और एहिमे ज्ञान के थारी परोसै छथिन। इएह एक एक गाँव में भटकैत भटकैत अबै छथिन और हिनकर नजर एक परिवार पर पड़ै छै जतऽ एगो महिला के साथ बहुत बड़ा अत्याचार होइत रहै छै और जतऽ अयला के बाद जाकऽ ई जे छै से ओ परिवार में शिक्षा ज्ञान के जे कमी रहै छै ओ दै छथिन, जाहिसँ कि परिवार के कल्याण होइ छै। तऽ चुनालाल जी, हाँ, तऽ अहाँ जे छै से अखन महात्मा साधु वाला पहिरने छियै, एहि पर में दूगो लाइन, भोरका समय छै तऽ एगो दूगो लाइन दऽ दियौ ताकि दर्शक बंधु के जे छै। अच्छा, हे रउगना हमर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो यही बान में, यही बान में। हे रउगना हमर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो यही बान में, यही बान में। ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे, अपना जाटा सा गंगा बहा दे। ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे, अपना जाटा सा गंगा बहा दे। हे रउगना, हे रउगना हमर भांग पिसना, कतऽ गेला रुसना, कतेक तोरा तकियौ रो एही बन में, एही बन में। वाह, बहुत सुंदर। उगना महादेव के कते सुंदर अहाँ गीत गेलिए। तब चुनालाल जी, हाँ, आइ के की शूटिंग सब होय वाला छै, की केना छै, दर्शक बंधु से गप क लियौ। तऽ दर्शक बंधुके हम इएह बताबै लए चाहै छी कि हमर सबके वीडियो जे सब बनि रहल यऽ एखन, तऽ अगर नीक लागैए तऽ चैनलके सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ लेब। नीक नीक वीडियो आओर आबैत रहत, अहाँ सब तुरन्त के तुरन्त देखैत रहब। आ हमर सबके वीडियो एखन बनैवला यऽ इएहवला कि एगो परिवारमे एहन घटना होइ है कन कि अहाँके औरतके बहुत बड़का अत्याचार होइत रहै कन, ओकर पति करैत रहै, दारू शराब पीके आबै छै, ओ अपना पत्नीके बहुत मारि मारै छथिन आ ओहिके कारण ओकर घर परिवार सबटा बिखरल रहै छै। आ बेचारी एक औरत केना केना कठिन कऽ कऽ अपन घर परिवार सम्हारै छथिन। पति नहियो कमा कऽ दै छथिन तैयो अपन बोनि बनिहार कऽ कऽ अपन पत्नी अपन दूगो रोटीके व्यवस्था करै छथिन। आ एक समय एहन आबि जाइ छै कि हुनकर पति जे रहै छथिन ओ दारू शराब एतेक नहि पियै छथिन, एतेक नहि पियै छथिन कि हुनका एतेक बड़का सीरियस हालत खराब भऽ जाइ छै कि हुनका डॉक्टर वैद्य लग जाइ छथिन तऽ ओ कहै छथिन बहुत रुपैआ लागत। आब गरीब आदमी ओतेक रुपैआ कतऽसँ दऽ पेतै? ओहिके कारण बहुत बड़का घटना भऽ जाइ छै। एहिके आगे हमरो नहि पता यऽ कतऽ तक। बहुत ही सुंदर कहानी छै, अपने सब जरूर देखब। और अब अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी से सेहो मिला रहल छी। नमस्कार श्रोता बंधु, गुड मॉर्निंग। बुझियौ अपने सबके गोर छू के प्रणाम कर रहल छी, नमस्कार कर रहल छी और I love you सेहो कहि रहल छी। दर्शक बंधु, एहिमे जे पत्नी पर में जे अत्याचार करै छथिन, परिवार पर में जे अत्याचार करै छथिन, ओकर कैरेक्टर इएह निभा रहल छथिन और पहिले से विलन बनि चुकल छथिन। शराबी के रोल में, शराबी के रोल में छै। नशा शराब में होता तो नास्ती बोतल, लेकिन बोतल से पहिले इएह नस्थिन आई। तऽ देख लियौ, बहुत ही सुंदर कहानी छै। ढोरबा जी, आइ काल्हि जे बिहार में नशा मतलब शराब बंद भऽ गेलै, तैयो लोग नशा बहुत कऽ रहल छै और ब्लैकसँ दारू लोक अनै छै। और आबै दिनमे न्यूज़ भी सुनऽके मिलैए कि बहुत सारा आदमी दारू शराब डुप्लीकेट दारू पी कऽ ओकर जान भी चलि जाइ छै। एहि परमे की कहऽ चाहबै? एहिपर हम की कहऽ चाहबै, सरकार एहिपर जे है कहै छथुन नजर हमसब जे है बार बार रखै छी, लेकिन तैयो जे ब्लैकसँ दारू मिल रहल छै, लोक खरीद खरीद कऽ पीब रहल छै। जब अपना बिहारमे दारू बंद छै तऽ ब्लैकसँ केना आबि जाइ छै दारू? सरकारमे कमी हेतै एहिपर, जे है सरकार जे है ज्यादा कड़ा अथी स्टेप नहि लैत हेथिन, ताहि दुआरे जे है ब्लैकसँ दारू अबै छै आ ओ जे है बिकै छै आ लोक खरीदै छै। नशाके बारेमे जे छै से की कहऽ चाहबै? नशाके बारेमे एक लाइन सुना दियौ कनि। नशा जे अपनेके जे सेहतके लेल बहुत ही खतरनाक चीज छै, जे शरीरके डैमेज कऽ दै छै, साथ साथ परिवारके से बर्बाद कऽ दै छै। नशा सेवन करना अच्छी बात नहीं है, इसीलिए आप लोग नशा से दूर रहें और सुरक्षित रहें। कहैके मतलब छै कि कोनो न कोनो सरकारके लापरवाही छै, जाहिके कारण अपना समाजमे, अपना मिथिलामे या अपना राज्यमे बिहारमे कतहु ने कतहुसँ दारू अबै छै तबे जाकऽ बिकै छै। अगर नहि अयतै तऽ केना बिकैतै? तऽ एहि परमे सरकारके ठोस कदम उठेबाक चाही, जाहिसँ कि ओ नहि मतलब एहि तरहके नहि ब्लैकसँ एहन खरीद बिक्रीवला काम होइ आ नहि लोक पीबै आओर नहि ओकरा जे छै से एना जानसँ जाय पड़ै। तऽ अहूँ सब आवाज़ उठाउ और अपना समाजके, अपना राज्यके, अपना जिलाके सबके नशा मुक्त समाज बनाउ, नशा मुक्त राज्य बनाउ। दर्शक बंधु, हम सब नया नया ब्लॉग लऽ कऽ एनाहिते मिलैत रहब और ई मिथिला धाम चैनल जे छै से एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और इएहके साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।